लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आब तऽ जितियाके आब हेबै अइ अहाँ सबके जितियाके जे पारण करब तेकर विधि दै छी। जितियाके पारण करऽके लेल सबसँ पहिले सबेरे नहा लेब। एहिबेर नहेनाइ सबेरे नहा कऽ औङ्कुरी केराउके खीरा अक्षत पाखरिके गाछ लग जा कऽ ओहिठमन जे छै से जितवाहनके नामसँ पहिले चिल्हो सियारोके चढ़ायब पाखरिके पातपर, नहि तऽ केराके पातपर। तखन अहाँ अपन की कहै छै से जितवाहनके चढ़ायब, तखन पितृके चढ़ायब। जितवाहनके चढ़ल, पितृके चढ़ल जे छै से घर लऽ आयब। आर जे चूल्हो सियारोके चढ़ल छै से अहाँ की कहै छै से ओहिठमन छोड़ि देबै। दीप धूप नैवेद्य सभटा लऽ कऽ, बताशा लऽ कऽ सभटा चढ़ा लेब ओहिठमन। तकर नहा सोना कऽ कपड़ा पहिर कऽ जा कऽ पवित्र भऽ कऽ सिन्दूर लगा कऽ आ तखन जा कऽ ओहिठमन चढ़ा लेब। ईसभ चीज लऽ कऽ जायब, फूल दीप धूप अगरबत्ती केराउ खीरा सेब केरा जे चढ़ाबयके से सभ जा कऽ चढ़ा लेब आ ओहिठमन हुनकासँ प्रणाम करि लेब। हुनका कहबनि, हे जितवाहन, हम अपना पुत्रके लेल, पुत्रीके लेल, पतिके लेल, धन धान्यके लेल केलियै, सभके अहाँ रक्षा करू। अकाल ककरो मौत नहि दियौ, अकाल किछु नहि होय, सभके अहाँ रक्षा करू। हे जितवाहन, हम गलती सही जे कयने छी से क्षमा करब। आ प्रणाम कऽ कऽ गोर लागि कऽ तखन अपने चलि आयब। तऽ अपनेके ई पारणके आ पारण जे करब तऽ गेनहारीके साग ओहिमे औँकुरी धऽ कऽ तखन पारण करब। बासी चीजसँ पारण नहि करब, टटका चीजसँ पारण करब, लहरैत पारण करब। ओना बासी चीजसँ पारण नहि करब। पहिले जे छै खीरा औँकुरी खा कऽ पारण कऽ लेब, तखन जा कऽ अहाँ जे छै से दूध पी लेब, चाय पी लेब। तखन बाद अहाँ जा कऽ जे छै से साग बनेबे करब आ साग खेबे करब। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे, जय जितवाहन।